बौआ, चाचा वाला परतर करबू से होतो? आ चाचा तऽ कमाइ छै पैसा कौड़ी, तऽ ओकरा मन होतै जे मन होतै से खतै, मांस मछली मुर्गा जे मन होतै से मंगा के खतै। आ आ तोहर बाबू तऽ देखो बाहर गेलै तऽ कामो काज नहि लगै छै, कहाँ से पैसा कौड़ी लऽ, कहाँ से नीक चीज बनावा? हमरा नहि मन करैया कि होली सन के दिन है, मांस मछली लैती, तोरा कपड़ा लत्ता मंगैती, आ तू खैता पीता, कपड़ा लत्ता पहिरता, होली खेलती का। तैयो माय गे, आइ होली है, सबके देखै छियै टोपी पिचकारी लौंग सब नहि खाली देख, हमरो शौक होइया कि होली खेलतौ। अरे तो हमरा शौक नहीं है तो पैसा नहीं तो हम की करू से तू बता तो बेटा। आ मांस भात बनेलिए हन, कहलिए खा लेलिए हन। अपने घर वाला हमर गेले हन। कहलियन बहिन, कथी करै छथिन? ये कनिया, मांस भात बनेलिए छला, वैसे भी होली के दिन छै, तऽ अपने खा कऽ गेलखिन गाँवे तरफ कनि खेले ला, आ हम जे छै कहलिए बर्तन बासन धो लै छै तऽ कनि आराम करब, भरि पेट खा ले जे बैस नहि होइए। सब कुछ बना लेलखिन? हाँ। कहलियन बहिन ये, 1000 रुपैआ है तऽ देथुन ने। आँय? कथी कहलियै? 1000 रुपैआ है तऽ चला देथुन ने हमरा। गे दाइ, गे दाइ, ये केहन बात अहाँ बजै छी? आँय, ई होली के दिनमे हम अपने मांस लेली हन, ताहिमे जे छै पैसा कौड़ी होलीमे हमरा खर्चा भऽ गेल। आँय, आ अहाँ जे छै कहै छै अहाँ एलियन पैसा मांगला। बहिन, हुनका पैसा कौड़ी के कोनो दिक्कत छै? भगवान भगवती के कृपा से हुनका कते पैसा कौड़ी, कते लगानी बझानी लगबै छथिन, आ 1000 रुपया दे देथुन तऽ की होतै? एगो बात बोलू ला छतरपुर वाली, बुरा नहीं मानो, चाउर जे हम एक सेर देली अहाँके आ की कहलियै कि दीदी हमरा दिअ, बिहाने भेले हम अहाँके दऽ जायब, लायब तऽ पैंचा दिअ, देलियै? कते दिन भऽ गेल? ये देलियै? बहिन, हमरा याद है जे हमर बहिन आयल छलै ने तऽ हम अहाँ से लेली चावल 1 किलो चाहे 2 किलो चाहे जे है लेली, चाहे आधे किलो लेली, हमरा याद नहीं है। कहे कि देवैया बिसरि जाए मगर खबैया नहीं बिसरे है। ताहि कहियो दुआरे कहै छै कि ओहन आदमी के दिए जे बाद में समय पर दऽ जाय, जे दोबारा लै के मुँहो रहे, बुझलियै कि अरे ना? ओ बात नहीं है दीदी, पता है हमरा तऽ कोटा वाला चाउर अबै छै ने हर महीना, ताहिके चलते नहि दै छै। हम एक्का चावल देने रहियै, आ कोटा वाला चाउर हम अहाँके केना दियौ? हमरा जाहि दिना पैसा कौड़ी होतै ने, चावल जे लेबै पतरका खरीद कऽ तऽ दे देब अहाँके। अभी हमरा चला दिअ बहिन। नहि हमरा पैसा हमर कौड़ी बच्चा बुझलियै? देखै छी नि सोहर होइया के कुछो नहि, एको गो रुपैआ कुछो नहि बनेलियै उनेलियै। अहाँ सब दिन कनिते रहै छियै, पाबनि रहत तऽ आ नहि पाबनि रहत तऽ तीसो दिन के अहाँके इएह डरामा। कहै छै भगवान जितना रहै उतना में खुश रही, आ कम से कम पाबनि त्योहार में भिखारियो से भिखारी रहै छै तऽ खाय पिए वाला सामान लब छै, दूर जाओ। ये बहनू, हम जानै छियै जे पाबनि तिहार के दिन है सब पाबनि तिहार में पीने है, बेसाहे है, मांस मछली खाए है पिए, तऽ कथी पर खाए पिए? पैसा कौड़ी रहतै तब ने। आँय, हमरा दियादनी के बाद देखै छियै भगवान भगवती कहलकै होय रुपैआ पैसा तब मांस मछली बना तऽ के सएह खाए है, बुझियौ। मंगैले है। अहाँके दियादनी कते सुन्दर है, बनेलक सोनेलक हन, आ एतऽ तक कि साथे होलियो हमसब खेलेलन, हँसी रे मजाक रे, आँय कते जे छै नीक लागै छै। आ यहाँ तऽ सब दिन कनिते रहै छी, कनिते रहै छी। ये बहिने, चला दू ना हमरा 1000 रुपैआ। ये नहीं हमर है बेटा हमरा देखै छै पास। हरैया। अरे हो हरे है तऽ हम ठीका लेने छी, रहत तब ने दिए। कह दू नहीं छै तऽ एकरा चला दिअ न, चला दिअ। हाँ ये बहिन, कहला में न है पैसे वाला के पैसा वाला दोस्त होय है आ गरीब के गरीब। आय आ 1000 रुपैआ अहाँ से मांगली तऽ अहाँ नहीं देलियै। अभी हमर दियादनी कहै तऽ छमकले जाकऽ दितियै। आब की करू, हमरा तऽ किछु नहि फुराइ। अहाँ रे बेटा, अपना तऽ होली में नहि केलहुँ बात रे बेटा, की कहै छी? हम तऽ देखै छियै अपना जनतबे जकरो नहि तकरो टोकै छी जे एको हजार रुपैआ दे देतै तऽ मांस मछली मंगा देबै, मगर कोइ तऽ देबे नहि करे। अच्छा ठीक है, तू घरे जा आ हम देखै छियै गाँवमे केकरो घरे होतै तऽ 1000 रुपैआ मांग ले अबै छियै। आ हे बेटा रे, हम जाइ छियै, मगर हे तू चाची से कुछो नहि करिहे, कुछो नहि मांगिहे उंगिहे। आले आ नीक से रहे ना तऽ हम कहि दै छियौ मारि देबो हम तोरा, हम पहिले कहि दै छियौ। हम जाइ जो छियौ। जल्दी आइए लेकिन। हाँ, आए जाओ, बैठिए चौकी पर, हम अबै छी। ठीक हो, जो बुझा आइ होली चन के दिन में एनाहिते लागि गेलो, आइ होलियो नहीं खेललहुँ। लौंग पिचकाली लेते तब ने खेलती है होली। आइ कते नीक से मुर्गा भूजि कऽ बनलियै हन। आ देख तऽ हमर घर वाला जे खेतै तऽ फेर से नाम लेतै, फिर कहते आज तुम पे फिर से प्यार आ रहा है। दोसर जगह कोनो चीज होलियो के दिन में नहीं खाइ पियो। अब होली के दिन में अपन नीक से मुर्गा बना लू हन, नीक से दुनू प्राणी बैस कऽ खायब रे, कि दोसर जी का खाय खाय बैठ रे मरब। ओ छाड़ा रे, मिया नहीं एला नहीं आइन देलको। चाची ये मुर्गा बना लेलिए ये। हाँ ये बन गेलै ये। ये चाची ये कालू की हम लदिया ना जा जा हम लदिया नहीं थाली में एगो पीछ दऽ दियौ ने कालू बदाची। कहै नहीं है नोर ने जर पेट फुला दियो और सेह वाला पैर करय अबै छै। ये चाची नहीं ये हाँ? गोल लगे छै चाची ये गोल लगे छै। कहै आई छोड़ होली दूर छन भऽ करा तू। आई होली छन के दिन तऽ में मैं तऽ के औकात नहीं हाँ नहीं हम मैं के औकात जब हम बच्चा के लाबि के खिएतौ ग। बात कहत यहाँ छै तऽ। चाची ये। हम मुर्गा बनल हौ अपना ला अपना घर वाला ले आ ई जे कहै है अनजनुआ के जनवल की चाची ये चाची ये ये हमरा दऽ दिए ने ये मुंह पर चिकन ये जाओ ना ले से जाओ ना। बात यहाँ छै चाची देखियौ ने दरभंगो वाली चाची छै मंगल के पैसा तऽ नहीं देलकै हमरा माय के। भिखारी के कोई देबो नहीं करै छै कोई नहीं दै छै भिखारी के। दिया, दिया अगर चाची। दे देतै कोई ऐचो पैचो तऽ फेर केना के जाकर देतै वापस करतै। अरे चाची यहाँ के लौंग है। गई मिया गई हमर घर है तोरा सब समझ में नहीं आवे भाग जाके मार हम रंग कथी हा मारै तऽ ई छै? हा उ हा झट पे हम करब जा तोरे लग में हो ना। एगो दऽ दिया ने या हमहूँ लौंग लगेबै सबके हमरा पास पाइ हम नहीं देबो तोरा अपने माय के पाइ पाइ नहीं हाँ नहीं हेतै ने। बाप मर गेल हँ दरवा के जन्मल छै नहीं हो जेल बाबू बाहर में तोर तन काम की काज बाबा नहीं जब लागे तन खसुआ। पाइ कौड़ी नहीं भेजे। हाँ, पाइ दिया, कौड़ी दिया नहीं चाची, भेजे है छठ बे हम एगो दऽ करब। दिया ने एगो। हाँ, रे छै रे हाय नहीं सुनै छी या लली तो लाओ ना लाओ ना लाओ कते माले छै लाओ की हम एगो ले लू ये कल्ला एगो। तोर किछ जानै छी हम एगो ले लू तोर किछ जानै छी हम एगो। नहीं तो तोहर किछ तोहर किछ तोहर किछ जानै छी के हमरा बेटा के मारे छै आया माया दया ने आके तनको बुझाए कथि के लका हमर बेटा जरा बच्चा के मारे छी। बड़ी बेटा वाली के बेटा पर में दया छै त बेटा के रंग अभी किन को देलौ हम कह देलिए हमरा बेटा के अहाँ नहीं छोड़ अब कारण से बेटा किन के देबी रंग अबीर ना हो बात कितना हम कहली इतना कहली बाप कौका के जे कोनो चीज ना ओकर छियै नहीं रे चूता है प्रतिपालन करे के औकात नहीं रहे त नहीं जन्मा बिया जन्म हो गेले गलती से ढूंढ के का सोरिया घर में मार दी एक नंबर कहना छलिए कि नहीं जे होकला ले कहना छलिए नहीं जे होकला ले। बाप रे बाप बड़ा शान देखबै हा शान देखबै हा ढौआ ने करे उतान होगे छोरी सेहा वाला पैर करे हा पैसा रहते एको रुपया ने शान जे हम किनी के शान याह टाके के देख दैया हां भागो जाके मार हमरा सबके कहलिए रे बेटा कोनो चीज नहीं छुए जाय छै अगना में तो हम गेल चली गेल में बाबा कोई हमरा एको गो रुपया पैसा नहीं देलक हम मर जाओ। कोनो जो चल गेला आई गाँव के गाँव समाज के लोग तो कसाई हो गेल है गरीब दुखिया के कोई आई उपाय नहीं गाँव में चले वाला है का कोई नहीं के जे तो बाप मरे हो बाहर में गए तो एको गो रुपया पैसा नहीं भेजल को और पबनी तिहार के दिन में बच्चा मरिल हो एक नंबर के कसाई है आन के आन दे दे इतना कोर गोट कैला मगर ई नहीं हम देबो नहीं करबै। अरे हम तो जहरो पैसा नहीं देबै कथी के देबै कथी के तोरा से नीक त दुश्मन दुश्मन के दऽ दे भिखारी के दऽ देबै लेकिन तोरा से जलमल के नहीं देबो। हम दुश्मन हो गेलिए ना भगवान भगवती के कृपा होते त कहियो हमरो पैसा कौड़ी होते हमहू खबै पीबै एहने नहीं रहबै जेना सोचै छियै। बड़का मत मरबै जेबे। जेना नहीं रहबै। नहीं, नहीं। अपना बेटा के कोनो कोनो बात लागी हम मार बेटा बड़का मत मर तू बन जेबे मत बोल। भगवान के कृपा से त एको गो बाल बच्चा नहीं है बझनिया छै की करते जा अरे आइ कथी भेलै जे हल्ला गुल्ला करै छी पावन सिंध के दिन में। मामा एले मामा एले मामा एले मामा एले मामा एले। अरे कथी के हल्ला गुल्ला तू सब करै छी रे? मामा ओ तऽ गग ना हमर चाची मुर्गा बना रहल छै आ मंगलिए चाची छै जे नहीं देलकै देखे जा देखे जा आ आइ लौंग दीदी। अबिल जे कहलिए एगो हमरा दिया छै नहीं देलकै। गोर लगै छु दीदी। अरे हमरा की गोर लगबै जकर भेट छै तकरा लागो हमरा की लगबे। ये तो तोरो भाइये दाखिल लगबो तो एना तू झटकार के बाजै छै। भागल जा कि हम तोरा कथी छल के लेकिन भाई नहीं गेलो दीदी अखन तक अरे ना। कोई ना जैतै कोनो हमर घर वाला कमाई नहीं है साइठन हमर जेत जे भाई बेसी तऽ हौ केने ने रहो। ताहि दुआरे तू एना करै छी। तू की आइले आ की आइले मर जाइती हम सब तऽ आइते भेट घाट करे नहीं रे ससुरा कैला रहे भाई बाप कैला रहे जे केहन तू बहिन बात हो करै गरीब छै? तो क्या तो जाइती दिल्ली पर देख ले हमरा तू सब नहीं अरे दी- पबनी तिहार के दिन में हम पूरा गांव से चले कोई हमरा एको गो रुपया पैसा नहीं देलक। केकरा लाल तोरा ले लियो हन। ये हमरा ले हाँ एहिमे देख तोरा ला होली के सामान ल के लियो देख ए, पिचकारी पिचकारी, रंग। पिचकारी, पिचकारी। अरे देखी दीदी टाइम टेबुल हमरा पास बचे नहीं छलै ताहि दुआरे हम तोरा लग नहीं आ पाबै छी अहाँ जे लौंग मारलू तऽ नहि ने देलियै। देखियौ हमरा मामा आनि देलकै अबीर पिचकारी लौंग सब सब आनि देलकै, टोपी आनि देलकै। देखियौ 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 बल कहै छलियै यार कुत्ता दाइ के हम देबै। बगलू के रे बौआ देखलियै देखलियै रे। ये ना हमर मामा छोड़ ना कैला पावन सनका दिन में तू हल्ला गुल्ला कर छले। ई घोरुआ रंग है, ज्यादा नहीं खेली है, मन खराब हो जेतो, तबियत खराब हो जेतो। ना ये देखियो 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 घोरुआ लौंग आनि देलकै। अब एहिमे पानि आबै छै, भगले, भगले। कथी लए भागबै, कथी लए भागबै? अहाँके बाबूके घर है बात कर लैया हमरा ना। बलका अथी देखबै छला मुर्गा भात, मुर्गा भात देखबैया, लौंग देखबैया। देखा का आब हमरो लौंग देखा देखा का अबीर सब सब होइत। इनिया ना कथी देखबै छी, कथी ला देखबै छी? कैला तू जाइ छी चिढ़ाबै ला, छोड़ दियो ओकर आदत है। हमरा ले कोनो भगवान भगवती के कपड़ा सब खोल। भाई भतीजा भरल नहा पूरा सोना के कपड़ा पहन ले। ए कपड़ो आला के उ कपड़ो नहीं पसंद होता है ले यो ए ए कते बौआ ला कपड़ा लेन छलियो। या देखियो देखियो बड़का भैया के बेटा ले दू दू के कपड़ा आनलकै, दू दू के कपड़ा आनलकै और आनले हे हमरा ले बैग में बोल के हमर मामा आनलकै। भगले हमरा से भगले। देखलिए कहलिए कि नहीं कुछ होय, नहीं कुछ होय। देखियो देखियो कते चीज आनलकै। देखियो ई बात सब कर ले। कैला अइला हां कैला पैसा एगो खर्चा भेगना कैला? है कन कमाई खटाई के करा ला चाहिए गे। नाम नाम आँय? My बाबू के तो देख रेख करबे करे बड़का भैया। नाम नाम कम से कम ये भौजी हम आज उधर रंग रंग खेला और प्यारी भौजी पूरा न मानू होली है। हैप्पी होली भौजी। हैप्पी होली। ये झुमला Chunalal happy Holi, happy Holi, happy happy Holi. Happy Holi. चला ला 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 चला ला ला अपना ननद के चला ला ला हैप्पी ए चला ला ला हैप्पी होली। ए चला ला ला ए अब हम होली खेलै छियै चला ला ला। ए, ए, देख, रंग त लगैबे करबै, ए, गोर लागै छियै। ए, ए, देख, मजाक नहि छै। ए, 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 हमरा मामा के लगा दे, हमरा मामा के लगा दे। हमरा जाइ के है दूसरा जगह। आओ आओ ए, बुरा न मानू होली है भाई होली है। ले रे भाई ले, तू लगा दे। ना भाई, हम किया पीछा पूरा नहीं मानो होली है। हाँ हम तो लिया। पूरा तो नहीं माने छी। चला ला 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 ला। अब की करी हमर दियादनी के पास सब कुछ हो गेलै, रंग रे कपड़ा रे पैसा रे रुपैया रे। अब इहो माथा से लेतै की करी? एक काम करै छी जाकऽ मिल जाइ छी। हाँ मिल कऽ सब गोटे होली खेल कऽ एकरे में होतै तऽ माछ मांस खेबै। हाँ हमर एम्हर छिकै उम्हरो खेबै। रे चुना ना होली सब तऽ खेलबे करबै। सुन ना एक काम कर, आ राति में हम एते रहबो, 500 रुपया ले। बुरा न मानो होली है, बुरा न मानो होली है, बुरा न मानो होली है, बुरा न मानो होली है। गेलु कि नहि? होली है कहाँ से होली? गरीब दुखिया के संग अमीर आदमी होली नहीं खेले। जाओ अहाँ के मुर्गा खराब हो की जाए। भेलै दीदी? मुर्गा बना के जो जा। ले रे अरे बौआ सुना ला। कहाँ जाइ है? खस्सी के मीट लऽ गेलै। अहाँ रंग बदलै छी, अहाँ से कोई सीखे? अरे खस्सी के मीट, खस्सी के मीट 1 किलो लेने ए, खस्सी के मीट आनबै। ए लोक सब हमरा देखै छलै। हम अहाँ के मुर्गा देब, अहाँ हमरा खस्सी के मांस देब। हमरा नहीं खाए के, जाओ। अरे ना ना दियादनी बुरा न मानो होली है, होली है, होली है, भागलु कि नहि? होली है। भागलु कि नहि? देखियौ अहाँ हमरा मुर्गा देखबै छलियै, आब देखियौ हमरा खस्सी के माछ हेतै, खस्सी के माछ हेतै। हाँ, तऽ देखियौ खस्सी के माछ हेतै, तऽ हम- ए खस्सी के माछ तऽ हम मुर्गा हेतै, खेबै, खस्सी के माछ हेतै। ए मुर्गा भागलु कि नहि भागलु? आ मुर्गो खेबै खस्सी के मांस खेबै दुनू खेबै की दियादनी? आ दुनू गोटे मिल के खायब। एगो बात कहू दियादनी? हाँ पहले बुरा न मानो होली है होली है। भाई रे। हाँ, अब दीदी। बुरा न मानो होली है, हाँ, होली किया है। ने किया ने होली है, किया ने होली है। हाँ, तोली बहिनी हमरा नहीं कुछ चाल तऽ अहाँ एक बेर मददो नहीं केलू। हाँ, आ जब हमर मामा सब किछु देलक ते काल में होली है होली है के लेल आयलू नहीं। आब तऽ बुझल कोइ के नहि, के दुःख बोलाबरी में में कोइ आ गेल नहि, हमरा। आ सुख में छौ। हाँ, छे वाला पानि कऽ लेल आयलहुँ। बलकै अपना आपके घमंड में चूल छलियै, पैसा पर घमंड में चूल छलियै। छोड़ दी बौआ, तोर चाची ओहन भऽ गेलो तऽ तूहो ओहन भऽ जेबी। नहि समझदारी से मामा। काज लेला बौआ, बहुत बड़ा काज केला तू। नहि समझला? बात एहन छै। रे चुनालाल रे आँय, देखी होली के दिन बुरा नहीं किया इंसान के मन हाँ। लगी बुझली। आइ केतनो दुनू बड़का दियादनी दुश्मन कोइ रहै न तऽ गला हिल मिल के रहू, भौजी अथी होली खेलै छै। प्यारी हमर भौजी। चल कोई बात नहीं, सब बोला आब हिल मिल के होली खेलबै। चला। गेली चला ला ला देख लेलिए छचकला बोल बाबू अपने चल देख लेलिए हमर चाची हमलाल के तल छे छात में की चपकल छलै आय आय चपकल।